देखियौ, तिला संक्रान्ति नजदीक आबि गेल हन आओर जे गोटा बाहर रहै छी, शहरमे रहै छी ने, हुनका पाबनि अपना मिथिलाके तिला संक्रान्ति पाबनि कतेक याद आबैत हैत। हमरो बहुत याद आबैए। हम सबके सबसँ बेसी हमरा सबके याद आबैए तिला संक्रान्तिमे जे भोरे भोरे उठिकऽ आओर नहाइ छलियै सभगोटे, सभ भाय बहिन सभके माँ भोरे भोरे उठि कऽ नहा दै छलै। सभ अङ्गने अङ्गने सभ बच्चा सभ नहाइ छै भोरे उठि कऽ आओर बड़का घूर कऽ कऽ घूरके चारू तरफ सभ भाय बहिन बैसै छलियै। माँ जल्दी जल्दीसँ जे छै से बाटीमे खोइछामे मुरही, चुड़लाइ मुरलाइ, तिलबा भरि भरि कऽ दै छथिन आओर आगि तापैत तापैत जे छै से ई सब चीज खाइत रहै छलियै। आओर भोरे उठि कऽ नहेनाइ, घूर तपनाइ, चुड़लाइ मुरलाइ, तिलबा सब, सब भाय बहिन एक साथमे खेनाइ, ई सब बहुत याद आबै छै। आओर सबसँ बढ़िआँ की लागै छै आओर सबसँ बढ़िआँ की अपना मिथिलामे एकटा कल्चर छै से की बढ़िआँ छै से कहू? सबसँ बेसी याद आबै छै इहो जे जतेक बुजुर्ग छथिन ने, तिल चाउर आओर गुड़ सब दरबज्जे दरबज्जे जे छै से सब धियापुता सबके ताकि ताकि कऽ खुआबै छथिन। सब दरबज्जे दरबज्जे, अङ्गने अङ्गने जाकऽ जतेक बुजुर्ग छथिन, तिल चाउर सब बच्चा सबके ढूँढि ढूँढि कऽ खुआबै छथिन। बेटा पुतोहु, पोता पोती सबके खुआबै छथिन। आओर ई अपना मिथिलाके एकटा कल्चर छै, अपना एकटा रीति रिवाज छै। एकर रीजन इएह छै जे जखन खुआबै छथिन ने, सबके हाथमे दै छथिन आओर 3 बेर ई मंत्र पढ़ा लै छथिन जे बहबिही ने, बहबिही ने, बहबिही ने, आओर 3 बेर दै छथिन आओर 3 बेर हाँ कहा लै छथिन। हुनकर सबके एकटा ई अपना मिथिलामे कल्चर अछि जे एकर मतलब इएह होइ छै जे हमरा अन्त समयमे सेवा करिहेँ, एहि तिलके ऋण अदा करिहेँ। लेकिन माँ, बाबूजी, साउस, ससुर ई बहुत अनमोल रतन छथिन। हिनकर ऋण तऽ सारा जीवन सेवा करियौ तऽ अदा नहि होइ छै। लेकिन एकर जे छै से बहुत बढ़िआँ लागै छै जे जे भेटै छथिन गाँवमे अपनासँ छोट, सबके ई खुआबै छथिन। आओर ई हमरो सबके बहुत याद आबैए। शहरमे रहै छी लेकिन होइए जे केओ तिल चाउर अपना हाथसँ खुआबैत, आओर केओ अगर भेट जाइ छथिन आओर केओ दै छथिन तऽ बहुत प्रेमसँ लै छियै। चाहे अपना मिथिलाके ओ कोनो भी गाँवके रहथिन, कतहुके रहथिन, अगर परिचितमे छथिन आओर केओ अगर तिल चाउर दऽ दै छथिन, किया तऽ केओ केओ एहन छथिन जे भेँट करै लए आबै छथिन ओहि दिन आओर आबि जाइ छथिन तऽ अपने आपके बहुत भाग्यशाली बुझै छी। तऽ जे गोटे शहरमे रहै छी सेहो गोटे ई चीज जरूर करब, किया तऽ हम करै छी तैँ कहै छी जे अहूँ सब करब। अपना भगवान भगवतीके जतऽ पूजा करै छी ने, ओतऽ जतेक चीज बनेने रहै छियै, लाइ मुरलाइ, चूड़ा दही आओर तिलबा, सब चीज भगवानके भोग लगाउ आओर एकटा बाटीमे तिल चाउर सुन्दरसँ बीछ बनाकऽ धो लिअ आओर ओहिमे गुड़ सानिकऽ इहो भगवान भगवतीके भोग लगा लिअ। आओर अपना बच्चा सबके, अपनासँ जते छोट छथिन सबके ई तिल चाउर दियौ आओर ई मंत्र पढ़बै जे बहबिहीने आओर हँ कहा लेब, किया तऽ किछु ने किछु नीक रीजन रहै छै। अपना मिथिलामे ई चीज बहुत बढ़िआँसँ मनायल जाइ छै। बाहर रहै छी तैयो करब, ओना सभगोटा करिते हैब, लेकिन जे गोटा नहि करैत हैब सेहो जरूर करब। अपनासँ छोटके तिल चाउर जरूर खुआएब। तऽ हमहूँ करै छी तऽ कहलहुँ जे अहूँ सबके कहि दै छी। आओर ई भोरे उठिकऽ नहेनाइ, बाहरोमे हम बच्चा सबके भोरे उठा दै छियै। भोरे उठा कऽ सबके नहा दै छियै आओर एकठाम सब बैसा कऽ तिल चाउर दै छियै आओर मुरही चुड़लाइ तिलबा जहिना गाँवमे होइ छै तहिना करै छियै, लेकिन गाँवके तऽ बात अलग रहै छै। ठीक छै, जय मिथिला, बाय।